कन्दर्पीके लड़ाइ पूरा भारतमे जे छै से एकटा अद्वितीय लड़ाइ छै, जाहिमे कोनो राजा विपक्षी राजाके मारि कऽ विजयश्री प्राप्त करैत छथि आओर ई अन्तिम हिन्दू राजा द्वारा युद्ध जीतल गेल ई जगह छै। 4, 5, 6, 7, 4 दिनका ई जे भीषण लड़ाइ भेल छै तकर शुरुआत 4 अक्टूबर 1753 के होइ छै। तऽ 4, 5, 6, 7, 4 दिनके एहि युद्धमे हजारोके संख्यामे कही जे सम्पूर्ण आसपासके जे मैथिल छथि कमोबेश हर घरसँ एगोटा अपन शहादत देने छथिन। एहन तरहक बात सेहो कहल जाइत छै जे एहि लड़ाइके बाद जतेक सैनिक शहादत दै छथि ताहिमे जे मैथिल ब्राह्मण सब रहै छथि तिनका शरीरपर सँ जे जनेऊ उतारल जाइत छनि, जे अपन अपन शहादत देने छथिन, तऽ ओहि जनेऊके जे वजन होइत छै से कतहु कतहु 62 मन लिखल जा रहल छै तऽ कतहु कतहु 72 मन लिखल जा रहल छै। आब अहाँ जानि सकै छियै जे एक मोन जे पक्की होइत छै से 40 किलोके होइ छै, तऽ 40के अहाँ 62सँ गुणा कऽ सकै छी या 72सँ गुणा कऽ सकै छी, हालाँकि दुनू तरहक बात छै। ओहिमे ओतेक जे छै से ब्राह्मण सैनिक अपन शहादत देने छथि। हालाँकि पहिले कहलहुँ हेँ एहिमे कोनो जाति विशेषके बात नहि छलै, सम्पूर्ण मिथिला, सम्पूर्ण मिथिलाके घरे घरे जे छै से एहिठुनका लोकसभ निकलि कऽ अपन शहादत देने छथि आओर अपन राजाके हाथ मजबूत केने रहथिन, सम्बल केने रहथिन। नमस्कार, अपने सब देख रहल छी मिथिला मिरर और हम छी ललित नारायण झा। हमरा सब मिथिला सांस्कृतिक यात्रा में मिथिला के तमाम जिला के ओहि ओहि जगह पर हमरा सब जेबाक कोशिश करैत छी जे मिथिला के सांस्कृतिक, ऐतिहासिक, पौराणिक और दार्शनिक जगह हो। मुदा आइ हमरा सब जे जगह पर ठाढ़ छी ई मिथिला के विजय स्तंभ अइ। हमरा पाछाँमे जे छै जे स्तंभ अपने सब देख रहल हेबै से मिथिला विजय स्तंभ जय अमर शहीद, अर्थात हमरा सब एखन कंदर्पीमे छी। कंदर्पी ई अहाँके अंधराठाढ़ी प्रखंडके झंझारपुर अनुमंडलांतर्गत मधुबनी जिलाके कंदर्पी घाट छै, जकरा हालांकि कंदर्पी अपभ्रंशमे कनर्पी कहा जाइत छै। कमला बलान नदीके बगलमे एहिठाम महरैल गाँव पड़ैत छै और ई एकटा एहन जगह छै जे जगहके विषयमे हमरा सब कही तऽ कोनो भारतीय राजा द्वारा ई अन्तिम जे युद्ध जीतल गेल हो ताहिके विजय स्तम्भ कंदर्पी छै। बहुत बेर हमरा सबके कहल गेल जे अहाँके गाँवके बगलमे ई जगह छै, हालाँकि अहाँ पूरा मिथिलाके जे छै से भ्रमण करैत छी, पूरा मिथिलामे अहाँ एहन एहन तरहक चीजके उठबैत छी, मुदा एहि जगहके एखन तक अहाँ नहि उठेलहुँ हेँ। कंदर्पीके जे लड़ाइ छै ओ लड़ाइ एक एकटा मैथिलके द्वारा लड़ल गेल लड़ाइ छै। महाराजा नरेंद्र सिंह एहिके अगुवाई करैत छथि और ई जीत, ई विजयश्री जे छै से सिर्फ महाराजा नरेंद्र सिंहके नहि होइत छनि। 4, 5, 6, 7 अक्टूबर 1753 ईस्वीके ई जे लड़ाइ चलैत छै 4 अक्टूबरसँ शुरू भऽ कऽ और 7 तारीखके जे विजय श्री एहिठाम प्राप्त होइत छनि नरेंद्र श्रीके, ओ मुगलके राजा अलवर्दी खाँ के संगे ओहि घनघोर लड़ाइ होइत छै और एहि भीषण लड़ाइमे विजयश्री अपन जतेक शीश उत्सर्ग कऽ कऽ, शीशोत्सर्ग कऽ कऽ जतेक मैथिल सेनानी रहै छथि ओ एहिठाम अपन बलिदान दैत छथिन और तकरे स्मरणमे ई जगह छै। हालांकि 2014 में बिहार सरकार के तत्कालीन ग्रामीण विकास मंत्री नीतीश मिश्र के कर कमल से एहिठाम एहि जगह के जीर्णोद्धार होइ छै, जाहिमे तत्कालीन जे अनुमंडलाधिकारी रहै छथि तिनका अगुवाई में जे स्थानीय ग्रामीण लोकनि सब छथि तिनका सभक सहयोग से एहि जगह के निर्माण करायल जाइत छै। और कही जे अलवर्दी खां संगे महाराजा नरेंद्र सिंह के ई लड़ाई एहि दुआरे होइत छनि जे कर वसूली के लऽ कऽ ई लड़ाई शुरू होइ छै और जाहिमे समस्त मैथिल जे जाति धर्म सम्प्रदायसँ उठि कऽ एहि घनघोर लड़ाइके ओसभ लड़ैत छथि। आओर एहन तरहक बात सेहो कहल जाइत छै जे एहि लड़ाइके बाद जतेक सैनिक शहादत दै छथि ताहिमे जे मैथिल ब्राह्मण सब रहै छथि तिनका शरीरपर सँ जे जनेऊ उतारल जाइत छनि, जे अपन अपन शहादत देने छथिन, तऽ ओहि जनेऊके जे वजन होइत छै से कतहु कतहु 62 मन लिखल जा रहल छै तऽ कतहु कतहु 72 मन लिखल जा रहल छै। आब अहाँ जानि सकै छियै जे एक मोन जे पक्की होइत छै से 40 किलोके होइ छै, तऽ 40के अहाँ 62सँ गुणा कऽ सकै छी या 72सँ गुणा कऽ सकै छी, हालाँकि दुनू तरहक बात छै। ओहिमे ओतेक जे छै से ब्राह्मण सैनिक अपन शहादत देने छथि। हालाँकि पहिले कहलहुँ हेँ, एहिमे कोनो जाति विशेषके बात नहि छलै। सम्पूर्ण मिथिला, सम्पूर्ण मिथिलाके घरे घरे जे छै से एहिठुनका लोकसभ निकलि कऽ अपन शहादत देने छथि आओर अपन राजाके हाथ मजबूत कयने रहथिन, सम्बल कयने रहथिन। तत्कालीन जे भण्डागढ़, जकरा एखन हमरा सब पुलिस लाइनके बगलके जे जगह, जकरा अपभ्रंशमे भवाड़ा जकरा कहै कहै छियै, ताहि राजघरानाके नेतृत्व करैत छथि महाराजा नरेन्द्र सिंह आओर हुनकर सङ्गे जे छै से सम्पूर्ण मिथिलाके एक एकटा लोक एहि शीशोत्सर्ग कऽ कऽ अपन विजयश्रीमे अपन बलिदान दैत छथिन। आओर ओहन ऐतिहासिक स्थल, जे स्थलके अपने सब देख सकै छी जे कोन तरहेँ जीर्ण शीर्ण अवस्थामे ई स्थल पड़ल छै। हालाँकि नहि सिर्फ मिथिलामे, पूरा भारतवर्षके अगर बात करी तऽ कोनो हिन्दू राजा द्वारा ई एहन लड़ाइ, ई अन्तिम लड़ाइ अइ जाहिमे लड़ाइ करैवला हिन्दू राजा जीवित होथि आओर जे विपक्षी राजा होइ ओ मारल जाइत होइ। जानि सकै छियै जे कतेक पैघ ई घटना छै। हालाँकि भारतके कोनो आओर जगहपर ई जगह रहितै तऽ एहिठाम एकटा बहुत नमहर जे छै से युद्ध स्थल, एकटा वॉर जोन एकरा बनायल जैतै, मुदा एहिठाम ई जे जगह छै जीर्ण शीर्ण अवस्थामे पड़ल छै। कन्दर्पीके ई मिथिला विजय स्तम्भ, आओर एहि स्तम्भमे हमरा सब जे जगह छै बस एकटा खाना पूर्ति मात्र छै। आओर हम पुनः एक बेर आह्वान करऽ चाहबनि नीतीश मिश्रसँ, जे एखन पर्यटनके जिम्मेदारी हुनके लग छनि, उद्योगके सङ्ग सङ्ग पर्यटन मंत्री सेहो छथि, आओर हुनके कर कमलसँ 2014मे एहि विजयश्रीके अनावरण भेल छलै, तऽ ई नीतीश मिश्रके सेहो जिम्मेदारी बनैत छनि। हालाँकि ओहि समयमे ई क्षेत्र जे छै से एहिठुनका ओ विधायक सेहो छलाह हेँ, झंझारपुरमे ई क्षेत्र अबैत छलै, लेकिन राजनगरके परिसीमनके बाद जे छै, राजनगर विधानसभाके गठनके बाद, पंडौल विधानसभा टूटलाके बाद एहि जगहके राजनगर विधानसभामे ई जगह आबि जाइत छै आओर महरैल अंधराठाढ़ी प्रखंडमे आबि जाइत छै। ई जे जगह छै अंधराठाढ़ी प्रखंड प्रखंड झंझारपुर अनुमंडलमे आबि जाइत छै, मुदा बगलके जे विधानसभा ताहिठामसँ पर्यटन उद्योग मंत्री छथि नीतीश मिश्र, ई हुनकर जिम्मेदारी बनैत छनि आओर ई हमरो सब सन लोकके जिम्मेदारी बनैत छै जे एहि जगहके जीर्णोद्धार केना होय तऽ तकर चीज लऽ कऽ बाहर एनाइ। हालाँकि हमरा लगैए जे एहिठाम तक पहुँचैत पहुँचैत हमसब बहुत विलम्ब केलियै, लेकिन ई जे जगह छै से 4 अक्टूबरसँ जे लड़ाइके शुभारम्भ भेल रहै 1753। हालाँकि कन्दर्पीके विषयमे अगर मिथिलाके कोनो आम लोकके पुछियौ तऽ शायद ककरो पता नहि हेतै, लेकिन ई ओ जगह छै जे सम्पूर्ण भारतमे कोनो हिन्दूके हिन्दू राजा द्वारा जीतल विजयश्री प्राप्त करैवला ई अन्तिम लड़ाइ छै, जाहिठाम अपन राजा जीवैत होथि आओर विपक्षी राजा अपन प्राणान्त करैत होथि। हालाँकि एहि तमाम चीजके लेल जे छै से हजारोके संख्यामे जे मैथिल सेनानी सब छथि से अपन बलिदान देलखिन, जाहिमे जाति धर्म सम्प्रदाय तमाम चीजसँ उठिकऽ, आओर जानि सकै छियै जे 72 मन या 62 मन जनेऊके कतेक गोटा धारण कऽ सकै छथि, तत्कालीन जनेऊके की वजन रहल हेतै आओर कतेक शहादत दऽ कऽ एहि युद्धके प्राप्त कयल गेल। सम्पूर्ण भारतवर्षमे ई एकटा अद्वितीय जगह भऽ सकैत छलै। हालाँकि नहि केन्द्र सरकार आओर नहि राज्य सरकार, नीतीश मिश्रके बोर्ड जरूर लागल छनि आओर एखन पर्यटन मंत्रालय हुनका जिम्मेदारीमे छनि, हुनका जिम्मामे छनि, तऽ तैँ हमरा सब उम्मीद करै छी जे ई चीज अगर नीतीश मिश्रके कान तक जेतनि तऽ एहि जगहके किछु जीर्णोद्धार हेतै। जरूरत छै समस्त मैथिलके, सम्पूर्ण मिथिलावासीके एहि चीजके भान करेनाइ जे अहाँके इतिहास केहन रहल अइ। कन्दर्पीके लड़ाइ पूरा भारतमे जे छै से एकटा अद्वितीय लड़ाइ छै, जाहिमे कोनो राजा विपक्षी राजाके मारि कऽ विजयश्री प्राप्त करैत छथि आओर ई अन्तिम हिन्दू राजा द्वारा युद्ध जीतल गेल ई जगह छै। 4 5 6 7 4 दिनका ई जे भीषण लड़ाइ भेल छै तकर शुरुआत 4 अक्टूबर 1753के होइ छै, तऽ 4 5 6 7 4 दिनके एहि युद्धमे हजारोके संख्यामे कही जे सम्पूर्ण आसपासके जे मैथिल छथि कमोबेश हर घरसँ एगोटा अपन शहादत देने छथिन आओर ओहि शहादतके जे यशगान छै जे ओकरा वैश्विक स्तरपर जाहि तरहेँ जेबाक चाही छलै से नहि जा रहल छै। हालाँकि ई विजय स्तम्भ तऽ जरूर छै, लेकिन एहि विजय स्तम्भके कहानी, एकर गाथा गनैवला जनैवला कए गोटे? जरूरत छै केंद्र और राज्य सरकार के एहि ऐतिहासिक जगह के संवर्धन करैके, ताकि पूरा विश्वमे जे छै से एकर यशगान, एकर जयगान होइ और मैथिल कमसँ कम अपन चीजके पढ़थि और अपना चीजके पढ़ि कऽ अपन धियापुताके, अपन पीढ़ीके ई बताबथि जे हमरा सब कतेक जे छै से समृद्ध छलहुँ। हालाँकि मैथिल आओर खास कऽ जे मैथिल ब्राह्मण सब छथि, हिनका लोकनिके या सम्पूर्ण मैथिलेके ई कहल जाइ छै जे ईसब बड़ा शान्तिप्रिय लोक छथि। लेकिन जखन हर घरसँ एक एक गोटा शहादत दऽ कऽ जे अलवर्दी खाँ द्वारा जे अत्याचार कयल जाइ छलै, जे कर वसूलीके एकटा पैघ जे छै से षड्यंत्र छलै, एकटा दबाव छलै, ताहि दबावके ओहि विद्रोह कऽ कऽ सम्पन्न केनाइ आओर ओहि जगहसँ जे छै से एकटा नव इतिहासके एहिठाम गढ़नाइ लिखल गेल छै, गढ़ल गेल छै। मुदा कालान्तरमे जे एकर स्थिति छै से अपने सब देख सकै छियै। जँ ई जगह कतहु आओर रहितै भारतवर्षमे तऽ एकर जे वैभव छै ओ अपन उत्कृष्टताके छू रहल होइतै, मुदा ई मिथिला छै, एहिठुनका लोक शिथिल छथि आओर तैँ ई जगह जे छै से अहिना हक्कन कानि रहल छै। Tufcon XT600 HCR TMT Rewa। पहले भी बोला था, अगर घर को बनाना है एक्स्ट्रा टफ तो आप भी दिखा सकते हैं अपनी हीरोपंती टफकॉन XT के साथ।